लिअ बढ़िआँ अहाँ। से हेतै। अहाँ की देखाबऽ चाहै छी हम देखा दै छी अहाँके नीक जकाँ। हँ। हँ, बियाह नहि करबै मुँहक पोता तू। कुशल रह। की भेलो के हरदम तऽ हरबड़े हरबड़े तू के बराती आबि गेलै, मतलब रास्ते में छी। रास्ते में हाँ। छै के तऽ सब पहुँचा वाला छी। पहुँचा वाला। हाँ। तऽ सब कुछ घर में आ बौआ के जे गोर पूछतै हाँ। सेहो सब पूरा ओरिया लेने छियै। बैठे के सब सामान जमा के सब कुछ, जमाला के सब कुछ के। तऽ मने हम बैठल छियै घर में की? हैं? पहुँची वाला हेतै गे। चल, कुछ कुछ और। चल चल चल, जल्दी चल। आज मेरा शादी है, आज मेरा शादी है, बाबूजी ने करेगा समधि मिलन, हम करेंगे पिया। आज मेरा शादी है, आज मेरा शादी है। बाबू, तू की कहै छौ? आज मेरा बेटा का बेटा शादी का है। शादी है। बाबू, समधि मिलन मजबूत से करी। हाँ हाँ, एकदम की। हाँ, आ हमहू पूरा सीना तर क के जयमाला हाँ, करबै। कनिको डरै है जे नहि। कोई न बियाह कैले रहतै एहि मिथिलांचल में से हम बियाह हाँ, करबै आइ। चला ना बाबू। हाँ, चल ना, चल ना। सब चीज भे गेलै ना क्लियर? सब चीज भऽ गेलै। आँय? हाँ। बड़ बरियाती आर के सब बैठे उठे के सब सब है ना? सब। चलो, गोर लागले से जल्दी जल्दी चलो। जे चल लगे, लड़का दरवाजा पर आबि गेलै, कखन परेशान हेतै से पहिले कह, बैठल छै सब। बियाह दान के घर में काज के कमी रहै छै। चल, तोरा तऽ घरे में कहै छै तऽ घुसल रहै छै। चल चल चल, गीत कह, गीत कह। परिछन चलियौ सखी, सुन्दर दुल्हबा हे सोहावन लागे। परिछन चलियौ सखी, सुन्दर दुल्हबा हे सोहावन लागे। बर छातिन बर सुकुमार हे सोहावन लागे। बर छातिन बर सुकुमार हे सोहावन लागे। दीदी गे, पढ़ै छी ने? पढ़ै छियै। मरम्मत कराइए प्रेशर कुकर। पछिमा से आयल सुन्दर दुल्हा जोड़ाबे लगले हे। आमाया पानी नायना जुड़ाबे लगले हे। आमाया पानी नायना माथे माने मोड़ी शोभे चंदन लीला रावा जुड़ाबे लगली हे। माया पान नायना जोड़ाबे लगली हे। माया पानी नायना जोड़ाबे लगली हे। माया पानी नायना। कहियो मेहमान जी, कथी छै? एम्हर तकियौ ने, एम्हर लिअ, देखियौ तऽ अहाँके तेहन बाबू मोर खरीद कऽ देने छै, जैसे तऽ मलिया मोर देतियै ने, ई कोन मोर दऽ देलियै बेटा? बहुते पैसा लागल छै एहिमे, अहाँ सब ओहिना नहि मौरिया के बुझियौ। तऽ मलिया मोर रहतै तऽ तक रहतै ने। कोन लोटकन झोटकन देने छै? कथी छियै, कहू। बुझाइ छै कि हिनका बाबुए के बियाह में के छै पाग। हाँ हाँ। कथी छै? अपने बियाह में के संजोग के रखने रहियै। नहि पहचानै झूठ कैला छियै। बजै छी अहाँ सब? अपना बियाह में का रहती एते दिन? जे माय अच्छा, जे सुनू ना। जे जे बर आटा नहि बुझतै, केचुआ नहि बुझतै। हाँ, काल खाल कहबै हम अपना कनियो के नहि चिन्है छियै। नहिये चिन्हथिन। ई कथी छियै से कहू, अहाँ कहू, बेटा तऽ नहि पहचानलक। आटा के बनेने छी ने? तऽ आटा के बनेने छियै, केचुआ छै, तऽ अहाँके ई चीज बुझा के आबऽ हम दिअ के कुछ चाही के ने बेटा बनेने के। छियै, अहाँ तऽ कहती ने ई चीज छै से। बुझे नहि छियै हड़बड़ी में की कथी सिखेबै। हड़बड़ी में। अच्छा, तऽ अहाँके नहि मालूम छलै हड़बड़ी में? लिअ दिअ के नहि बिसरै छियै, लेकिन आओर चीज हाँ। बिसरि जाइ छियै की? अच्छा, एकटा बात कहू, अहाँ अपने धूमधाम छियै समधी, हाँ, आ बेटा गिदर खावे जकाँ लगैया, हाँ? देखे नहि छियै, मशीन रहै छै एके रंग के, आ एगो छोटका, एगो बड़का, एगो तऽ ई बसिया बसिया छत पाहुन की टटका छत, से पहिने कहू। ई सबसँ पछता बेटा छै। तऽ टटके भेलखिन ने, तऽ हिनका तऽ बाघ जकाँ हुअ के चाही, हाँ? आब से तऽ तऽ से पनौरे जकाँ लगे। कोनो बात नहि छै। चल चल चल, जमाला के विध होते, ताबे अहाँ सबके खेनाइ पिनाइ होइ है, बुझलियै? हाँ, एकदम। हम सब अबै छी, चल। आ परिछ देली। आब हमरा दूरा के अहाँ सब मेहमान छी, नीक जकाँ आब जयमाला हेतै, अबै छी की? आँ? नाश्ता पानी, नाश्ता पानी पठा दै छी, करू नीक जकाँ। सोझ कऽ सोझ कऽ के पहिनू ने। बाप रे, हिलबो डोलबो नहि करै छथिन पाहुन। हे, अहाँके नाक तऽ ठाढ़ यऽ यौ, आ हिनकर नाक देखी ने, टेम्पुए जकाँ छी। बुझाइ समधिनी के नाक एहने होतै। बुझाइए। कोबी के पकौड़ा जकाँ। बाप पर नहि छथिन, माय पर आयल छथिन। हाँ, माय लुखिया देवी होथिन। लुकिया देवी, चल। ठीक छै, तऽ आबै छी की? चल। बाबू, मजाक करे में बड़ तेज है तोहर सब। हाँ हाँ। हाँ, एमे हमर साली रहल रहे की? नहीं रे। तऽ? तो सास लगता है। आ, सास रहले रह? हाँ, देखने चले समधी समधी कहै छलै। हम ताहि के द्वारा ना कुछो बोले छलिए, हम कहलिए जे तऽ तोरा बाजे के चाही ना समधी के साथे, समधिनी। हाँ, तऽ केना आब आन गाँवमे आयल छी ने, अभी पहिला पहिला बेर एते बजतै। हाँ, जे की करै छै? चल ने, जयमाला करला नहि जबही तू तऽ हरदम घरेमे घुसियाल रहै छै, से कह। आबि पहिले। गेली। ओकरा छोटकी के ला ना। हाँ, लाबै छी। ला, हम पकड़ै छी आ माला ले। चल बुच्ची, चल। माला ले ने गई ढाली, लै माला छियै सजा गे। के लै छियै, चल चल बुच्ची। बिसारिए नहि कोनो चीज। ले, किछो नहि बिसरलहुँ। ले ले ना। लई सुबह के लगन शोभे हो शोभे, लय शोभा के लगन शोभे हो शोभे, कनिया के बाबा शोभे, कनिया के माए शोभे, कनिया के बाबा शोभे, कनिया के दाए शोभे, लय शोभा के लगन शोभे हो शोभे, लय शोभा के लगन शोभे हो शोभे, कनिया के माए शोभे, कनिया के बाप शोभे, कनिया के माए शोभे, कनिया के बाप शोभे, एलै सुबह के लगना शोभे हो शोभे, एलै अहूँ खड़ा होइए। सुबह के गाना आरती उतार। लगना शोभे हो शोभे, सुंदर कनिया यहाँ आरती उतारो, सुंदर कनिया यहाँ आरती उतारो, सुंदर बर हो आरती कर दियो, सुंदर बर हो आरती कर दियो। लिया। हुनको हाथमे दहूँ। फुलबरिया में रुक जाओ एखन। भगवान चलो। रुक। ई शादी नहि हैत। शादी नहीं है? ई की बाजि रहल छी अहाँ? अहाँ की गछने रही? की गछने रही? जे विवाह के दिन सब अहाँके जते सब हम पूरा कऽ देब, की अहाँ पूरा कऽ देलहुँ हमरा? बियाह के परातो भेने अहाँके भेट सकैए, 4 दिन बादो भेट सकैए, साकारने छी तऽ देबे एहन करब। थोड़बे नहि होइ छै। देखू, हमरा माय बाप नहि छै, दुनू बहिन मिलके हम बहिन के बियाह करबै छियै, तैयो एकटा पाइ अहाँके हम ई नहि कहै छी कि नहि देब। आधा देने छी, आधा देब। हम अपना बहिन के जब हम बाबू। दुनू बहिन मिलके पढ़ेलियै तू लिखेलियै, तऽ तिलक कल जे देलियै। हमरा पूरा मिल गेल है, फेर अभी आधा आधा के की बात हो रहल है? अरे ओहि टाइम में मान लेलिए जे हाँ कहलखिन जे हम दऽ देब अहाँके हम बियाह दऽ देब दिन। दऽ देब, राखब नहीं अहाँके, एकटा फूटल कौड़ी नहीं राखब। नहीं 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 नहीं, भेल बियाह हमर करबा की धिया छाड़ि के लेबा की, हम एहन काज नहीं करै छी। अरे केना हाँ, करै हमहूँ छी? जयमाला नहि करब। अरे एहन नहीं करू। हमरा मालूम नहीं छला, हमरा कहलक छला बाबू जे पूरा मिल गेल है, आधा पैसा अहाँ देलियै आधा नहीं देलियै। अरे गांव समाज में लोग की कहते जे my बाप की नहीं कहते चलैया गांव तऽ बुझाइ समाज में? के न जनै छै, के न अपना बेटा के बियाह करै छै, दान दे धूमधाम से बियाह करै छै। बाबू तू ई बात कहला ना पहले बोलला हमरा जे दुनू बहिन बुझाइ बियाह दान में किछो कमी अरे करू। हिनके सबके बात पर हम रहि गेलियै। हरगिज कहलखिन नहीं हम हम दऽ करबै देब। शादी। देखू नहीं चल बेटा, नहीं समझी सुनू, नहीं दिया के रहै तऽ अहाँके आधा देने छी ने, वहो हम अहाँके सकार के नहीं दीती। अहाँ लेकिन देब अखनी तक शादी होत, आ नहीं देबै तऽ नहीं हेतै शादी। अहाँ हमरा पे भरोसा करू, दुनू बहिन हम मिल के शादी करै छी, देली आधा अहाँके। नहि। आ दूरा में खर्चा कते भऽ गेलै से अहाँ अहाँ कतबो- अहाँ अंदाजा लगा सकै छी। अहाँ कतबो किछु करब, हमरा से बेसी शादी अहाँके नहि हैत खर्चा तऽ नहि नहि होल हैत। होत। हाँ, 21टा स्कॉर्पियो लेलियै, धूमधाम से हम बरियात केलियै, हम कहलियै अहाँ नया दुइये बियाह। टा में अयती, लेकिन इज्जत से अयती, एते घुमा गिजन नहीं करू, एतऽ कम से कम नीक जकाँ बियाह समझनी होइत। हम जे एते आदमी के साटा बाटा केलियै से ओकरा कहाँ से देबै? तऽ उ तऽ अहाँके चद्दर रहै ने, जतबा अहाँ पैर पसारली, हम थोड़ी कहने रही कि तऽ हम तऽ एते सोचने रही अहाँ शादी दिन दैये देब तऽ हम ओहि लऽ कऽ सबके कऽ देबै। अहाँ तऽ कहै छी आब काल्हि दऽ देब बिहान देब, ई हम नहि, ई कखन हरगिज शादी नहि होयत। अरे केना अहाँ बोलै छियै से कहू ने। चल बेटा चल। बेटी के बियाह कोइ कोइ करवा दै छै, अहाँ जब दरवाजा पर आयल छियै समधी बनि कऽ तहन कहै छियै जे नहि हम बियाह करब, ई उचित अहाँके नहि भेल, बुझलियै? नहि, अहाँके अहाँ सबके हम किछु नहि सुनब। केना नहि किछु नहि सुनबै तऽ की? जाबे तक अहाँ हमरा देब नहि हमर दहेज ताबे हम हरगिज शादी आइ नहि नहि भेलैए उपाय, तैँ अहाँके नहि दे रहल छी। हम सकारने छी, हम देब, लास्ट बेर अहाँके कहै छी, हम सकारने छी तऽ हम देब, भरोसा राखू। फेर काल्हि कहब आइ नहि दोंगा में देब, दोंगा में नहीं देब तऽ टेंगा में देब। हमरा एहन नहि छै। हमरा नहीं अरे चाही। साफ साफ कहला ना कह रहल छौ, बियाह हो जाता हमरा गला में फांसी लगा देत, ओकरी बांध देत, फेर ई कहत आब हम केहन के दे पैसा अहाँ हाँ के। बेटा, हाँ सही बात। एकरा नहीं तो हम अपना घर द्वार में रखब, हैं गिरथान बना के रखू एकरा हम खाली। हाँ नहीं शादी करे के नहीं छै बेटा, चल ना हम ना बियाह नहीं, करै छी, नहीं, नहीं, चल चल चल। तू ई बात बोलते रह त हम हरगिज ना, हम अहाँके जो की आधा बुझाइए? माला पेन दी सोना पेन अहाँके की बुझाइए? अहाँ बेटा वाला छी तऽ कोनो बेटी वाला के ओतऽ आके घुमा गिंजन कऽ के चलि जेबै, अहिना अहिना चल जेबै? की करब तऽ? हाँ? सुनू ने संधि, हम हाथ जोड़ै छी, कोनो बेटी वाला के दूरा पर एते बड़का बेइज्जती नहि करियौ, हम अहाँके पैर पड़ै छी। नहीं बियाह हुअ दियौ। हमर बेटी भरा से अहाँके मंजूरी है? हम अहाँके एक एकटा रुपैआ दऽ देब। ओ सब हम किछु नहीं सुनब, विवाह नहीं हैत तऽ नहीं हैत। नहीं नहीं, ई सब, ई सब किछु नहीं। अरे नहीं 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 जाओ, बुझलियै? अहाँके मिलत दहेज, अहाँ टेंशन नहि लिअ। एम्हर सुन, हाँ अहाँ शान्त रहू, अहाँके दहेज देब हम। रोकै छै, कतऽ से पाइ देबही गे? एना नहि होतौ, बुझली? हाँ। एहि लए कोनो खेल खेलऽ पड़तौ, तकर बादे ई बियाह हेतौ, नहि तऽ एना नहि हेतौ बियाह। एम्हर सुन आ। ना। की? ठीके कहलियै, खेल खेलऽ पड़तै। एतऽ से बाराती तऽ नहि जाय देबी, नहि तऽ गाँव समाज की कहतै, माय बाप नहि छलै तऽ दुनू बहिन बियाहमे कोनो कटौती वएह ने, कलकै या हाँ। तऽ बाराती चलि गेलै। एकरा दुनूके की करै छी, रसरी से एतै बान्हि के हाँ आ तत मार मारबै ने कि एकर मरवाहबा बियाह कर, अपने एना नहि करतै। चल रुक जो, सुनू ने, आब की करबै? अहाँ तऽ बेटा वाला छी ने, तऽ जे कहबै से हमरा सबके तऽ करऽ पड़तै, किएकि हमसब बेटी वाली छियै। बैसू, जे सरकार यऽ हम देब, किछु एक्स्ट्रो कऽ के देब। देब ने? हँ, लेकिन हमरा घरके इज्जत राख लिअ। ई सुन लिअ, देब पहिले हाथ में देब तभिए हाथ बियाह। हँ, बैसू। हँ, बैसू, देब, बैसू अहाँ, आ, ठीक छै, ओहि लए कोनो बात नहि, बैस। ना ना, बैसू ने, बैसू बैसू। बैसै छी। जाओ जाओ, कुर्सी चल पर बेटा, बैसू, बैठ। जाओ। हँ, बैसू, अबै छी हमसब, चल दीदी। बाबू बोले बियाह कर ले, तेरा बाद में के दै छै पाइ? हाँ, हम नहीं रोकतिए तऽ ई सब देत पैसा। ना देता रह, बढ़िया तू दिमाग लगेला। हाँ, हाँ। अब ना गिनबै करकरौगा और नोट। की, पहिले देते तब शादी करबै। तू कुर्सी पर सीना तान के बैठल। हाँ, हाँ। हाँ। तो हमार पैसा हिनका सबके पाइ जे बचलका से से गिनऽ पड़तै ने। पाहुन, अहाँ एहि पर बैसू, समधी एहि पर आयल जाउ। हाँ। आउ। आबो बाबा, बाबू। अब नहि मानबै तऽ की करबै? बचल पाइ तऽ दिअ पड़तै, बेटी वाला जे छियै हमसब। देखियौ, बात उचित होइ छै, जे गछ लेलकै से देतै ने। हाँ, दीदी, ललका बटुआ नेने आ तऽ पाइ वाला आ ना। हाँ एलियो, आ ना। दीदी, उ ललका बटुआ लेबै तऽ जाहिमे पाइ रखने छियै, गिन दै छियै। ठीक छै, एले। पकड़ पकड़। अरे अरे अरे, करै छी? आब पाइ दै छी एकरा। ई की करै छी अहाँ सब? की करै छी? पकड़ पकड़। देखू ई सब, ई सब अहाँ सब ठीक नहि करै छी। कहलियै पैसा दे रहल छै, ई की कर रहल छी अहाँ सब? दै छी ने पाइ तऽ देबे। देख लिअ, देख लिअ। अहाँके बटुआ मे दे। देख लिअ, अहाँ सब बहुत बहुत अन्याय कऽ रहल छी हमरा सब साथे। कुछो अन्याय नहि करै छी। छो अन्याय नहि करै छी। हाथ बान्ह। बन, ई पकड़ न तू। ई हम पकड़ने छी, तू पकड़ ने पहिले, ले पकड़। देख लिअ, देख लिअ। पाइ, पाइ तऽ हम देब भजा भजा के। ओकरो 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 हाथ बान्ह। टेंशन किया लै छी? बेटा जे अहाँ जन्मेने छी। हँ। बेटा जन्मेने छी तऽ पाइ नहि लेबै? दरवाजा के मेहमान के अहाँ बेइज्जती कर रहल छियै। ना, ना। कोई अपना मेहमान के बेइज्जती नहि करै छै, अहाँ बेइज्जती कर रहल छी। हाँ, रुक जो। अब कहू, और किछु स्वागत चाही अहाँके? हँ। की स्वागत चाही? पैसा देखू, लिया करबै। अहाँ सब ठीक नहि करै छी ई बात। केनाहितो छी तऽ अहाँके मेहमान छी ने। मेहमान छी हाँ। तऽ स्वागत हुआ के चाही। दीदी के फूल वाला माला ला। ठीक कहली। ला जल्दी ला। हाँ, आब स्वागत में और कोई कमी है वो कह दे छी। दीदी, उ गेला के फूल वाला जे माला गथ लिए से लेने आता जल्दी। आ, ठीक छै, नेने आबै छियौ तू। जब टेंशन बान्हिए नहि ले। देलियै तऽ गेंदा के फूल के माला केला पहनाबै? ना ना, स्वागत में कोई कमी नहीं हुआ के चाही पाहुन। ले चल, पकड़। ई कोन स्वागत है? ले, हम हुनका पहिराबै छी। ई की करै छी अहाँ? की करै देखू। छियै? देखू, देखू। की करै छियै? अहाँ तऽ बेटा बहुत- के दहेज दै छी, दहेज लिअ। दहेज। यो बड़का ना। स्वागत नीक जकाँ हुआ के चाही पाहुन। बढ़िया से लगो, बुझलिही? हाँ। देख लिअ, स्वागत देख लिअ बढ़िया अहाँ। से हेतै। अहाँ की देखाबऽ चाहै छी, हम देखा दै छी अहाँके नीक जकाँ। हाँ। हाँ, बियाह नहि करबै मुँहक पोता तू। आरो कोई स्वागत चाही? देखियौ, देखियौ अहाँ सब। हाँ, आरो कोनो स्वागत? बेटा जे जनमेली आ अरे दहेज जे कोनो लेब तकर स्वागत मिलल है, बुझलियै? हाँ। रुपैआ लेतै, लेबै पाइ रुपैआ। कौड़ी आरो? ना। आ ना। ली ली, ओतबे ना। और लगो ने गे। ओतबे नहि न। हाँ। मुँह खुलल रहतै आ नहि आ न दहेज बाजतै। लेतै, दहेज बस। बेटा वाला छी ने। लेकिन कौन सा स्वागत चीज हुआ के देबै? चाही। कहीं देर अलुआ जकाँ उसना दै मुँहक पोता सबके। बेटा तब वाला बुझतै। छै, बेटा वाला छै। नहि करब। स्वागत में और कोई कमी हो तऽ कहब। बेटा वाला के गौरव तऽ ढाहा हमरा से बेसी कोई नहीं जानै छै। अखन तेरहो नतीजा बचले या हाँ या ना? पहले ना बाजू। कहले चलियो दहेज न ला, देखो की दशा करे छै दहेज के कारण। बेटा के बेचा अबै छै हम ई। की जाने के लिए जे ना करतै। दूधक दाम ओसलै लए आयल छलखिन, दूधक दाम। सुनू ना। लोग बेटी के दूध पिया के नहीं पोसै छै, पानि पिया के पोसै छै। सुनू ना। हाँ। अब हम पाइ नहि लेब, बियाह ओनाहिते करब। करबै ना? देखियौ, आब एलै ना ऊँट पहाड़ के नीचे। तऽ? ऐ, आब लड़का आबि गेलै। देखू। हाँ। ई ई सब सब हमरा सबके हटा दियौ। हाँ। तऽ शादी हम खुशी कर लेब। खुशी? हाँ, एकदम। लड़की अहाँ के घर में जात कोनो तरह के दिक्कत? कोनो दिक्कत नहि। नहीं ना? ऐ, कोनो दिक्कत? ठीक छै, हटा दै छी। बियाह करू आ नीक तऽ जकाँ हटाउ नहि लड़की के सब। लऽ के जाउ। हटाबै छी ने, पहिने हिनको सबके कहि दै छियै। देखलियै श्रोता बंधु, ई छलथिन ने लड़का वाला। तऽ जेना अहाँ सबके समाजमे एहन कोनो लड़का वाला पहुँच जायतन, तऽ जेना हम हिनकर स्वागत केलियै ने, एहिसँ बेहतर हुनका सबके स्वागत अहूँ सब करब, कियाकि दहेज लेबऽ वाला से पापी कोइ नहि होइ छै। तऽ ई दहेजके लोभी छलखिन हँ, तऽ हिनकर इज्जत हम नीक जकाँ कऽ देलियै। तऽ अहूँ सबके समाजमे कोइ एहन आदमी होतन, तकर इज्जत अहिना करबै।